रानी महारानी आ घर महल में पंजरा दरज से बेकल भेल छै। दाय हाँ ई बतबा की तोर घर में जे बुढ़िया दादी रह की माय घर में छ की नहीं? किया न रहते छ। एक बेर तू अपना दादी से हमरा मुलाकात करा दे। ठीक छे नुनू, जल्दी करो, समय नहीं छे हमरा और दुआर जे नहीं छे, महारानी बाट ही आबैत हेतै। हे के दादी दिलियो के खबरिया आजू के गिरही भवन में के। आमा जल्दी अइहा गे पोती ना ज्योति का अभी है के। दादी के पर लगे जरूरी आजू दुआर पर के। आ दादी के जल्दी अभी आया पर जो दुआर आया मां के। दादी के जरा लगे जरूरी आजू पोती का परोगे। आ दादी एक अत्यंती दला का के महल में सुतल गए। दादी के जल्दी जागी है तू आजू ऐबे करी है गे। अलो यामा अपनो द्वार में हमारा अलो गे। दादी के अलो आजू अपनो दुआर मंत्री बा अलो गे। आमा के जल्दी अभी हमा रो नहीं का कहियो गे। बाबू साहब सुनिए हो आवाज पोती के चुप करिए हो। दादी के जल्दी से ना आई है पोती नजदीक आई है गे। दैया के चाली भेलोगे तोहारो नजदी के अबियो गए। दादी है गे दादी यादी है दादी के जिया हो, जिया हो छोटकी। पोती ना जगे दिखबे ना आवे है दादी के। आमाइयो है हर चीज़ आके लइया दे आला बेलिया। पोती ना जा अब दिखाबे हो। गोर लागे छो दादी। जुग जुग जिया के पोती। नमस्कार। नमस्कार। देख ले दुनू बाप पुते छियै दादी। गे दाय आ किती लग चिकरे रही के बेटी? गे दादी हाँ गे दाय दकने छी 1.5 फुटिया यार एलो यार अपना दुआर पर एकोटा पल्ली कने रह दलको भांग दलको बीचे में। ये इछरा सगे बा लागे छो की से बीतो से बीत छो। अरे फावती बा नहीं आता। ए गे यमा। हाँ बाबू हमरा सबके पहचाने छो? नहीं बाबू नहीं पहचाने छे। के छिया तोरा आर के? मां ए के छिया? हमर दादी ऊंचा सुनै छै, आंखो चलि गेलै या चश्मा बनबै ले जैतियै मगर पैसे न रहे। अच्छा पैसा के उतजोग क्या देबो हमें? रे बाबू हाँ के छिया तोरा से के बाबू? की नाम छिया? हमरा पोती से लड़ाई करे रहे बाबू बहुत देर से तोरा सके। मतलब अलग अलग बतबे पड़ते गाय। अरे फौती बा ना तन बतेबी न त केना हेतौ। रे दादा रे दादा रे छोटका रे नीक लागल बड़ी हिला देलको बड़ी रे। गे बुढ़िया गे दादी तखनी बोला से बाबू। बड़ी जोर हमरा के तबाह केलको या। ई की छियो? ई ठोकरा गे चूड़ा कुटे वाला। नहीं बाबू ई टांग छी एना बसुगा एना बा बाबू। बुढ़िया पागल छी गा। ई टांग है छै गे मनुष्य के 3 गो टांग रहे छै गा। ए हमरा दादी के 3 गो टांग छै, 2 गो अपन छै एगो ई मतलब बूढ़ छै न। हो ऐसे पहले जे छै ने 4 गो टांग रहे बाबू एने सुना। अच्छा बोल। हे रे बाबू हाँ बोल ले। तू बताबा बाबू कतऽ अयला ये, की नाम छिया, कोन अच्छा। जरूरी से अयला ये बाबू? माँ, हे गे माया, लक्ष्मीपुर से चल तोरा द्वार एलियो ये। हाँ बाबू। नाम हमर मंत्री सिपाही छियै, राजा साहब के मंत्री छियै। हाँ बाबू। आ तोरा सबके लक्ष्मीपुर से बलहाटी एलो ये कि राजा साहब तोरा सबके ये हवेली मंगलको ये। सुनली दादी? हाँ बाबू, सुन लिए। बुढ़िया माँ। हाँ बाबू। एक बात बता तू हाँ। कि पहिलुका जन्म के पूर्व समय के जे कार्यक्रम करे रही उ करते छी कि छोड़ देलियै? नहीं बाबू, करते छियै। नहीं करबै तऽ कतऽ से हमर गुजर बसर चलते बाबू? सही बात छियै माँ। हाँ बाबू। जाओ, यदि आ काज करते छी तऽ आज चल चल हमरा साथ राजा साहब के हवेली। हाँ बाबू। रानी महारानी के कुशो जोगा एक संध्या से बड़ी जोर से पंजरा दर्द से बेकल भेल छै। यानी कि रानी के पंजरा फेंके छा? अब ई नहीं जाने छियै, देख ले तोहो। कहलियै डॉक्टरो के काम छै, कहलकै ना। तोहो महिला छी। हाँ बाबू। लेडीज तोहो छी, लेडीज उहो छी। ए रे बाबू। हाँ। ठीक छै बाबू, जाऊ ई बात छै तऽ चला बाबू, एते लेट नहीं करिए बाबू। चला दी। एक अम्मा के चला दी के सीना गए। आगे जाई आगे अम्मा जी, एक चली हाया चामी, एक नागा। एक पोती के जाला दी सलामी है। जय हो। समाना लबी है के पोती। आबै छौ दादी। हो भगवान। लबी है के अपनो एक तू। ए, दादी के आगे पोती। ई बात बता, कतऽ राखली रह? हमरा नहीं मिललो। नहीं मिलला? ना। एगे पछबरिया घर में रहेगी। और पछबरिया घर में राखली? सब दिना तू एने राखे रही गठुल्ला में, आ राखली पछबरिया घर में। आइ विशो बाबू जे एलै ने, मंजेश बाबू ओकरे मिला के उगै डूबै छै, तें लए के ध्यान नहि छै जे कने की लागतै। बुढ़िया माय। हाँ बाबू। ठीक छै दादी, जाइ छियौ पछबरिया घर में, देखबो हेतौ तऽ हेतौ, नहीं तऽ फेर घुरि के अयबो। एने सुनी ना, घुर के नहीं है। तब? पछबरिया घर में नहीं हेतौ ने हाँ, तऽ कल बारी में राखल छै, उठेने आई है। ठीके छै, आ तऽ चलिए हो। गे छोटकी चलिए गे देलियै। हे गे छोटकी दैया दुलारिया। जय हो। हे गे चल लोया झुके दीना गे, हे गे यार। एक अम्मा के तेरी नहीं लगाबी है। आबै छियै, आबै छियै। गे ना जा दी। दादी बुढ़िया हाँ बाबू हे के यमा हाँ बोला बेटा चल चल सामान जो तोरी आबि गेलो जल्दी चल विलम्ब नहीं कर। ठीक छे बाबू जल्दी चला। बुढ़िया माय हाँ बेटा या भले पैसौत के सामान गए। हाँ रे बाबू ई नया जमाना में ले हाइब्रिड जमाना में गए। हाँ रे बाबू आइ काल्हि के जमाना में यहाँ बनबलियै। अगे छोटकी ए बोगला उठा की छियै बोगला उठा ए उठा एगे दकान दे बढ़िया सके रे छोटका ई की छियै रे तारा मकई तामे वाला नजर आवे छै रे खाती बा। ऐसे त अल्लू उखाड़े ले जाय छै रे। एगे दादी बतबी ने की छियै ऐसे की करे छी गे? हे रे बाबू हां ई अल्लू या मकई तामे वाला नहीं छियै। ई के छियै जानै छ? की लार काटे वाला। ये छोटका नया जमाना के नया वैरायटी। अगे एऊ उठा देख देखा ए ओई दसिया बोल दो। रे छोटका कहियो देखली बाप जन्म की ना? रे नुनू आई ऐसे ककर चढ़ुआ है तो चल ए रे सुगा चढ़ुआ दे वाला नहीं छियै बाबू। रे बाबू ई छियै लोहरनी रे बाबू ऐसे लाछू करे छियै। सुनला बाबू ऐसे लोह काटे छै दादी जब छठियारी पूजे के टाइम आवे छै त। अगे छोटका ऐसे की है जे खेसारी डंगाल जे छै ए अगे देखै छी हम ई की छियै नहि जानै छी। ऐसे की करे छी? ए रे बाबू हां अते दिन देह में हां अनेक देह में जे छै ने समांग रहे ने। अच्छा हां त लात लके हाथ लके ससैर दरिये पिछाड़ दरिये। सही बात छै। हे रे बाबू हां कह आइ काल्हि देह में ताकत नहीं बचलै बाबू रे। अच्छा ऐसे की करे छी? ऐसे जे छै ने जाते छियै यही से तोर नानी के जात बहु। एगे तोरा देह में घुनाठी धालल को ये जो ओइ मुंगरी से जात भी गए। ए रे बाबू आइ काल्हि एगे बुढ़िया घुनाठी लागलो यो उसे जात भी। ये छोटका ए रे बाबू तब ई जे छै उ खोहार बद खोइ में जे छै घुस जाय छै। तब बुढ़िया बाबू ठीक छै बुढ़िया माय। हाँ बाबू चल एते लीला एते व्यवहार के तो हम नहीं जाने छियै। ठीक छै बाबू जल्दी जल्दी सामान लए के चलि एलही तऽ जल्दी जल्दी फटाफट नंबर एगे ई उठैतै के कहीं ने उठैतौ बाबू लेने ने चल। ई हमरा संग नहीं सपने वाला छौ तोर दू दू गो पोती छौ दही ओकरा। एने सुन हां हमर पोती सुकुमार छै तो ही लेने ने चल। हां रे तोरी के तोहर पोती सुकुमार छौ हमे दुखमार छियै गे। ए एकरे कहीं ने डेढ़ फुटिया के लेने जेतो तू त राजा के नौकर चाकर ने चल। ए हो बाबू सिपाही हां अगर तू ने लेबो तू अपन बेटा के कह लेने जेतो। ए उल्टा सीधा नहीं बोल। के छौ आ एक बीत के छबे के एके एन में सटक दे भैया। हां भैया ऐसे के त पते नहीं छै कि जे ई दुनू भैयारी में बोर के छियै। तब एकरा के पते नहीं छै। भैया तू बोर छल हमरा से तब तोहर त कते उम्र है छ? हम हां हमरा छै 83 साल। तब ऐसा के पता नहीं छै की एकर मतलब ई अपन बापो से बड़ छै तोरो से बुझल छी का? अच्छा चल भैया चल जल्दी उठा सामान उठा। एगे उठान के चले श्रद्धालु सज्जन वृंद रे जाओ चले पुरस्कार की ओर आप हैं रीसू बाबू ग्राम जमुहा निवासी। रीसू बाबू ग्राम जमुहा निवासी श्रद्धालु की ओर से भगवान की दरबार में बड़ी उदार दिल से शानदार है 101 रुपए की दान आए हैं। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, जय उनकर समस्त परिवार की जय हो। गे बुढ़िया। चल चल दादी। हाँ बाबू। जल्दी उठा, जल्दी नंबर में लाग, फटाफट चल। ठीक छै बाबू, जल्दी चला। चल छटका छटका रे, ई डला ओहि पोखर पर घाट बनलैया। हे अनदी की छियै? के दादी के जे देखै छी छठि के कोलिया उठबै छै ठाव दीवारे। एगे दादी पदुआ के पता लाजो नहीं छै, जेबो न करबो जन पिट्टी हम। एक दिन खातिर विश्व बाबू की एले, तू तो कोरो मारे ले बिसर गेले गे। ये बुढ़िया। हाँ बाबू। हमें तो कहलिए ई पोथी बार कुमार छो, ई दौरा धमाला करुणा में से सूरज बाबा से कुछो मांगे ले जा जो पोखर पर। ए हे रे बाबू, ओते बहस नहीं कर बाबू, हमरा ओते टेम नहीं चल सुगारे। चले चल ठीक छै चल। श्रद्धालु सज्जन वृंद्र, हमारे रामविलास पंजियार ऑफिशियल है यूट्यूब चैनल एवं फेसबुक से जितने भी श्रद्धालु लाइव अभी कार्यक्रम देख रहे हैं, सभी से आग्रह है कि एक एक लाइक, एक एक शेयर जरूर करें, सब्सक्राइब जरूर करें, ताकि आप सबकी सेवा में रंगीन लोगाथा भगत प्रसंग सुनाने एवं दिखलाने का प्रयास जरूर करूंगा। जय हो दानी श्रद्धालु की जय हो, जय उनकर समस्त परिवार की जय। हे हो मंत्री सिपाही, जल्दी से चलो। चल फटाफट नंबर वाला दादी। ए भैया, तू 1 नंबर डब्बा स्टेशन प्लेटफार्म नंबर 1 पर लग जा, बुझ गल हो। दूसरा नंबर में एक पोती बड़की, तीसरा नंबर में छोटकी, आ चौथा नंबर में वो बुढ़िया, छठा नंबर में हमें। से किया सब सब पीछा में रहते हमर दाय। जुग जमाना खराब छे, बुझली ने। ओ सब अपना एते छोटका आहो चलिए हो दिल कैया।